नमस्कार, टुडे समाचार में अपने संपुट के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी अनिश्चितकालीन कर्फ्यू आदेश जारी रहल मुख्य प्रसंग। रौतहट के स्मारक नगरपालिका 7 घिउरा गांव में सरस्वती जी के मूर्ति विसर्जन के विषय में भेल दुई समुदाय बीच के झड़प के कारण स्थानीय प्रशासन ओत अनिश्चितकालीन कर्फ्यू आदेश जारी केलक अछि। प्रहरी के 24 घण्टा से अधिक के प्रयास असफल भेलाक बाद शनिदिन दुनू समुदाय बीच पुनः झड़प भेल संगे प्रजीय हीरालाल रेग्मी एकटा सूचना जारी करैत कर्फ्यू आदेश जारी केने जिक्र केलनि। घिउरा टोल में सरस्वती जी के मूर्ति विसर्जन कर समय शुक्रदिन दोपहर से बाट अवरुद्ध केने स्थान में शनिदिन साँझ दुनू समुदाय बीच झड़प भेल छल। झड़प में दुनू पक्ष के किछु व्यक्ति के चोटपटक समेत लागल। प्रहरी घायल सबके यकीन तथ्यांक अखन धरि सार्वजनिक नहि केने अछि त शनिदिन साँझ 5 बजे सँ लागू भेल सेहन घिउरा गाँव पूर्व में जोकाहा गाँव, पश्चिम में सानो घिउरा, उत्तर में रामपुर खाप आ दक्षिण में जयनगर धरि के क्षेत्र में अनिश्चित काल के लेल कर्फ्यू आदेश जारी कयल गेल अछि। 2081 साल में होबय लागल कक्षा 12 के वार्षिक परीक्षा तालिका सार्वजनिक कयल गेल अछि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड परीक्षा नियंत्रण कार्यालय सानोठेमी भरतपुर कक्षा 12 के साधारण, परंपरागत आ प्राविधिक विषय समूह दिस के नया तथा पुरान पाठ्यक्रम एवं ग्रेड वृद्धि के परीक्षा तालिका सार्वजनिक केलक अछि। परीक्षा 2081 बैसाख 14 गते सँ बैसाख 24 गते धरि संचालन हैत। राष्ट्रिय सभा सम्पत्ति शुद्धिकरण, मनी लॉन्ड्रिंग निवारण तथा व्यवसायी वातावरण प्रवर्धन सम्बन्धी किछ ऐन के संशोधन करब विधेयक 2079 के दफावार छलफल के लेल सम्बन्धित समिति में पठौलक अछि। रविदिन बैसल बैसार में कानून, न्याय तथा संसदीय मामला मंत्री धनराज गुरुङ प्रस्तुत केने ई विधेयक के दफावार छलफल के लेल विधायन व्यवस्थापन समिति में पठायल जाइत कहैत प्रस्ताव के सर्वसम्मत स्वीकृत केने जानकारी देलनि। संघीय बैसार में प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय से प्राप्त मंत्री परिषद सदस्य के कार्यभार तोकल गेल सम्बन्धी पत्र के बेहोरा जानकारी सेहो करायल गेल छल। संगे प्रायोजित व्यवस्थापन तथा सरकारी आश्वासन समिति के सभापति माया प्रसाद शर्मा प्रत्यायोजित व्यवस्थापन तथा सरकारी आश्वासन समिति के वार्षिक प्रतिवेदन 2079-80 सभा में पेश केने छलनि त राष्ट्रिय सरोकार तथा समन्वय समिति के सभापति दिल कुमारी रावल थापा राष्ट्रिय सरोकार तथा समन्वय समिति के तहगत अंतर सम्बन्ध आ समन्वय विषयक अध्ययन प्रतिवेदन 2080 सभा समक्ष पेश केलनि। संगे विधायन व्यवस्थापन समिति के सभापति जयंती देवी राय विधायन संबंधी विधेयक 2080 संबंधी विधान व्यवस्थापन समिति के प्रतिवेदन समक्ष पेश केलनि। राष्ट्रिय सभा के दोसर बैसार फागुन 11 गते के लेल बजायल गेल अछि। मिर्चया नगरपालिका के मेयर श्रवण कुमार यादव प्रधानमंत्री एवं नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड के ध्यानाकर्षण करौने छनि। शनिदिन काठमांडू में विभिन्न पालिका के प्रमुख सब संग भेंट घाट तथा बातचीत करैत प्रधानमंत्री प्रचंड पालिका सब में होइत आयल विकास के कार्य आ समस्या सब संबंध में छलफल केने छलनि। एहि क्रम में मिर्चिया नगरपालिका के मेयर यादव मिर्चिया नगरपालिका के राजनीतिक गतिविधि आ दिगो विकास संबंधी योजना सबके संबंध में प्रधानमंत्री प्रचंड के अवगत करेलनि। मेयर यादव विभिन्न किछु दिन पहिने पालिका में भेल तोड़फोड़ संबंधी जानकारी करेलनि त ओ मिर्चिया नगरपालिका के पूर्ण रूप में विकास कर अपने विभिन्न योजना सब तैयार केलो पर राजनीतिक हस्तक्षेप के कारण कार्यान्वयन होब असहज भेल जानकारी देलनि। प्रधानमंत्री प्रचंड के मिर्चिया नगरपालिका में भ रहल राजनीतिक हस्तक्षेप के अंत्य कर गंभीर भक ठोस कदम चालो ओ आग्रह सेहो केलनि। प्रमुख प्रतिपक्षी नेकपा एमाले भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री प्रकाश ज्वाला के बर्खास्त करैत कार्यवाही करऽ लेल मांग केलक अछि। प्रतिनिधि सभा के रवि दिन के बैसार में शुरुए में एमाले के सचेतक महेश बस्तोला ललितपुर के बालकुमारी में 2 गोटे के मृत्यु भेल सेन भेल घटना के सरकारी छानबीन समिति मंत्री के कमी कमजोरी के कारण ई घटना घटल निष्कर्ष निकालने कहैत मंत्री ज्वाला के बर्खास्त करैत कार्यवाही करे लेल ओ मांग केने छनि। सरकार बनेने आयोग दोषी ठने मंत्री सबके जिम्मेवारी में राखि कऽ विविध के शासन अनुशासन आगा बढ़ नहि सकत हिनकर सेहो कहब छल। अहिना ओ भ्रष्टाचार मुद्दा में अख्तियार में बयान देने व्यक्ति समेत मंत्री के रूप में सरकार में बैस रहल कहैत प्रधानमंत्री के सुशासन अभियान के खिल्ली उड़ेने तर्क केलनि। छोडिनु भएर उहाँले बयान दिएर आएको कुरा हामीले सार्वजनिक मिडिया मार्फत थाहा पायौँ। हामी छेउमै अख्तियारको निगरानीमा रहेको, अख्तियारले बयानमा बोलाएको, आर्थिक अनियमितताको आशंका भएको, भ्रष्टाचारको आशंका गरिएको व्यक्तिलाई देशको मन्त्रीका रूपमा राखेर अनि प्रधानमन्त्रीज्यूको यहाँ अगाडि रोस्टमबाट सुशासनको त्यस्तो सुगा रटाई भाषण सुन्न हामी तयार छैनौँ। सामान्य सभामुख महोदय, त्यो भाषण केवल त्यो सक्कली हुन सक्दैन, केवल नक्कली मात्रै हुन्छ। त्यसकारण सामान्य सभामुख महोदय मार्फत यी यस्ता भ्रष्टाचार, यी यस्ता आर्थिक अपचलन अनियमिततामा जोडिएका मन्त्रीहरू, सरकारले बनाएको आयोगले दोषी बनेका व्यक्तिहरूलाई मन्त्रीको जिम्मेवारीमा बहाल राखेर के हामी विधिको शासन सुशासनको कुरा अगाडि बढाउन सक्छौँ? मान्य सदस्य समय छोड्नुहोस्। ऐना ओ घरपेटी के बेटा के खुशी कर रामग्राम क्षेत्र निजी क्षेत्र के देव निर्णय रोकलो पर एहिमे भ्रष्टाचार के आशंका रहल जिक्र केलनि। अर्थमंत्री डाक्टर प्रकाश शरण महत बैंक, वित्तीय संस्था, सहकारी संस्था में देखल गेल समस्या समाधान कर बैंकिंग कसूर तथा सजाय दोसर संशोधन विधेयक अन्य जानकारी देलनि। रवि दिन प्रतिनिधि सभा बैसार में ई विधेयक पर विचार कयल जाय प्रस्ताव के छलफल के क्रम में आयल जिज्ञासा के जवाब दैत मंत्री महत चेक आदान अनादन मात्र नहि भऽ कऽ समग्र बैंकिंग क्षेत्र में देखल गेल समस्या समाधान कर संशोधित विधेयक आनल गेल जानकारी देलनि। ओ विधेयक में बैंकिंग कसूर के सजाय के व्यवस्थित तथा निरुत्साहित कर व्यवस्था राखल गेल जानकारी देने छनि। विद्युतीय आर्थिक अपराध के नियंत्रण आ मंत्री परिषद से आगा बढ़ाई त बैंक तथा वित्तीय संस्था संबंधी एन वाफिया एन संसद में पेश कर लागल जानकारी देलनि। एहि विधेयक में समेटल नहि सकल विषय के वाफिया एन में समावेश कयल गेल हिनकर कहब रहल अछि। तर त्यसबाट धेरै प्रताडित भएको विषय र समाजमा धेरै यो व्याप्त भएको विषय हुनाले त्यो सजायको कुरालाई पनि अझ व्यवस्थित र त्यसलाई निरुत्साहित गर्ने लक्ष्यका साथ यसमा संशोधन प्रस्ताव चाहिँ राखिएको छ। र यसमा पनि यो डिजिटल ट्रान्ज्याक्सनमा गयो, डिजिटल अपराधहरू पनि बढे, अहिले क्रिप्टो करेन्सीका कुराहरू चाहिँ आइराखेका छन् भनेर मान्यज्यूले पनि उल्लेख गर्नुभयो। त्यस विषयमा हामीले यो मन्त्री परिषदबाट अगाडि बढाएर त्यो चाहिँ financial bank and financial institution act BAFIA चाहिँ संसदमा प्रस्तुत हुँदैछ। त्यसमा यो ब्याङ्क वित्तीय संस्था सम्बन्धमा डिटेल यति मात्रै व्यवस्थाले सम्पूर्ण ब्याङ्किङ, वित्तीय संस्था, सहकारी ब्याङ्क संस्था यसको चाहिँ सम्पूर्ण कुरो चाहिँ सम्बोधन हुन सक्दैन। त्यो बैसार सँ बैंकिंग कसूर तथा सजाय दोसर संशोधन विधेयक पर विचार कयल जायत कहैत प्रस्ताव सर्वसम्मत सँ पारित कयल गेल अछि। समाजवादी मोर्चा के संयोजक नेकपा महासचिव नेत्री विक्रम चंद्र विप्लव के तोपल गेल अछि। रवि दिन प्रधानमंत्री निवास बालुवाटार में बैसल समाजवादी मोर्चा के बैसार सँ मोर्चा के संयोजक में चंद्र के तोपल गेल अछि। एहिसँ पहिने मोर्चा के नेतृत्व एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल सम्हारने छलनि। मोर्चा के 4-4 महीना में आलो पालो नेतृत्व पर प्रावधान रहल अनुसार आपके नेतृत्व चंद्र कर लागल बैसार के बाद संचारकर्मी सब संग बातचीत करते नेकपा माओवादी केंद्र के महासचिव रहल देव गुरुङ जानकारी देलनि। ओ बैसार में समसामयिक राजनीतिक परिस्थिति के समन्वय समीक्षा समिति केलनि। मोर्चा के ने कमी कमजोरी के सच्या का आगा बढ़ा आ जल्दी दोसर बैसार बैस सहमति भेल हिनकर सेहो अवसर। अखन धरि 58टा जिला में समाजवादी मोर्चा के संयोजन समिति गठन भेल आ देश के प्रमुख शहर समेत जनपरिचालन के कार्यक्रम आयोजना कयल जाइत महासचिव गुरु जानकारी देने छथि। दोस्रो कुरा, अब मोर्चाको संयोजक 6-4 महिनामा रोटेसन गर्ने, आलो पालो गर्ने मतलब भनेर कार्यविधि बनेको अवस्था हो। त्यो अनुसार अहिलेसम्म 2 टर्म चाहिँ कमरेड माधव कुमार नेपालले नेतृत्व गर्नुभयो। अबको टर्म चाहिँ अब नेकपाको महासचिव कमरेड विप्लवले चाहिँ नेतृत्व गर्ने भन्ने कुरा भएको चाहिँ छ। आज संयोजक चाहिँ परिवर्तन गर्ने निर्णय भएको चाहिँ छ। र अब र संयोजक परिवर्तन भएको स्थितिमा अब कार्यक्रमहरू जनपरिचालनमूलक प्रकारका कार्यक्रमहरू, जनसहभागितामूलक प्रकारका कार्यक्रमहरू अनि गर्दै जानुपर्छ भन्ने कुरा भएको छ। र त्यसकारणले अब छिटै नै फेरि एकपल्ट बैठक बसेर चाहिँ ठोस ठोस रूपले चाहिँ कार्यक्रम योजनाहरूको बारेमा पनि तर्जुमा गरेर जनपरिचालनमूलक प्रकारका कार्यक्रमहरू गर्नुपर्छ भन्ने कुरामा सहमति भएको छ। मोटामोटी आज भएका विषयहरू यिनै कुराहरू छन्। मोर्चाहरू निर्माणको पाटोको बारेमा चाहिँ अब जिल्लाहरू लगभग चाहिँ अहिलेसम्म 77 जिल्लामध्येमा 57 58 जिल्लामा चाहिँ लगभग संरचना बनिसकेको छ। माओवादी केन्द्र जसपा एकीकृत समाजवादी आ नेत्र विक्रम चंद्र विपुल नेतृत्व के नेकपा के शीर्ष नेता सब गत असार 4 गते समाजवादी मोर्चा घोषणा केने छलथि। राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामिछाने भ्रष्टाचार छानबीन के नाम में अपना आदमी के बचाव के काज मात्र कयल गेल जानकारी देने सहित प्रतिनिधि सभा के रवि दिन के बैसार में लामिछाने ललिता निवास भूटानी शरणार्थी प्रकरण के छानबीन में अपना आदमी सबके बचाव के काज कयल गेल जिक्र कयलनि। ओ निर्दोष व्यक्ति विरुद्ध उजूरी मांग क फसैने मुदा अगल बगल के नहीं छूने जेहन काज सब भ रहल जानकारी देलनि। सरकार भ्रष्टाचार के फाइल खोलने ऐ रासोपा के आदमी सबके फाइल खोलो ओ चुनौती सेहो देलनि। संगे सभापति लामिछाने बालकुमारी घटना में सरकारी आयोग दोष ठहर के व्यक्ति के कार्यवाही कर मांग केने छथि। पीडा तर हामी यो पनि बुझ्दछौँ कि नेपाली जनताले भोग्नु परेको पीडा कसैको सत्ता टिकाउनका लागि आधार नबनोस्। रासोपाले रचनात्मक रूपमा सरकारले गरेको राम्रो कामको सदैव सम्मान गर्दै आएको छ, तर नभएका मान्छेहरूलाई, आफ्ना वरपर नभएका मान्छेहरूलाई बचाउनको निमित्त प्रयास गर्ने अनि अन्यलाई फसाउनको निमित्त गर्ने यो प्रयासको गन्ध आएको हुनाले म सम्मानित सदनको ध्यान आकर्षण गर्न चाहन्छु। सरकारले फाइल खोल्ने हो भने हाम्रो दलबाट म हुँदै मेरा सम्पूर्ण सांसदहरूबाट सुरु गरोस्, ठिक छ, तर अब अर्को फाइल सरकारले नखोलोस्, किनकि सरकारले फाइल खोल्ने भनेको त आफ्ना मान्छे बचाउनका लागि रहेछ, आफ्ना मान्छेको फोटो आउनको लागि रहेछ। त्यसकारणले आज सम्माननीय सभामुख मार्फत सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूलाई र सरकारलाई म भन्न चाहन्छु, भ्रष्टाचार लगायतका सम्पूर्ण फाइल रासोपाबाट सुरु गरोस्, अन्य दलको नखोलोस्, कसैको पनि फाइल नखोलोस्। फाइल खोल्नु के रहेछ भन्ने कुरा ललिता निवासमा देख्यौँ, फाइल खोल्नु केका लागि रहेछ सुनकाण्डमा देख्यौँ, फाइल केका लागि खोल्दो रहेछ भन्ने कुरा भुटानी शरणार्थीमा देख्यौँ। अब कतिवटा चिजमा हेर्न बाँकी होला र? आफ्ना मान्छेको अनुहार आउने बित्तिकै बन्द गर्ने र मुद्दा कमजोर बनाएर अदालतलाई फैसला गर्नको निमित्त गाह्रो बनाइदिने परिस्थिति आउने अनि न्यायालय बदनाम हुने, न्यायालयले गर्यो हामीले त गरेको होइन भन्ने अनुसन्धान गर्दै गर्दाका मान्छे सार्ने, यही हो फाइल सर्ने तरिका। म यति भन्न चाहन्छु। बालकुमारी घटना सामान्य नै रहल कहैत ओ प्रतिवेदन देने निष्कर्ष के सरकार केना क कार्यान्वयन करत ई रासोपा देख रहल जानकारी देलनि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड भ्रष्टाचार के छानबीन में कोसी गिरह के डर अपना के नहीं रहल जिक्र केलथि। रविदिन प्रतिनिधि सभा बैसार में सांसद सबके प्रश्न उत्तर कार्यक्रम में प्रधानमंत्री प्रचण्ड अपना के सरकार हटत की डर नहीं रहल आ अपन ध्यान सुशासन कायम में केंद्रित रहल जानकारी देलनि। ओ अपना के कोसी के मोर रहित त भ्रष्टाचार संबंधी प्रकरण के छानबीन शुरू नहीं कयल जाइत प्रश्न केलनि। नकली भुटानी प्रकरण, ललिता निवास लगायत के प्रकरण में निष्पक्ष ढंग से अनुसंधान केने तिनकर कहब छल। ओ भारतीय दूतावास के 20 करोड़ धरि के आयोजना में सोझे लगानी कर विषय में एहि संबंधी आयोजना प्रदेश स्थानीय तह से प्राप्त आयोजना मांग के आधार में संबंधित मंत्रालय सिफारिश आ प्राथमिकीकरण पर मात्रै भारत सरकार में पठायत तिनकर कहब अछि। प्रधानमंत्री प्रचण्ड सरकारी स्रोत बढ़ाव सरकार खास क राजस्व प्रशासन में थप सुधार कर संगे विदेशी सहायता के परिचालन बढ़ाव दिस विशेष पहल भ रहल जिक्र केलनि। राजस्व छली अवैध व्यापार आ कारोबार नियंत्रण कर आ विशेष योजना सहित सरकार कड़ा रूप में प्रस्तुत हैत ओ उल्लेख सेहो केलनि। संगे प्रधानमंत्री प्रचण्ड बालकुमारी घटना में छानबीन समिति देने प्रतिवेदन के आधार में दोषी के कार्यवाही करब स्पष्ट केलनि। बालकुमारी घटना के सरकार गंभीरतापूर्वक लक तत्काल 10-10 लाख रुपया परिवार के देने आ ई निर्णय केने हिनकर कहब छल। संगे सांसद सबके प्रश्न के जवाब दैत प्रधानमंत्री प्रचण्ड राष्ट्रिय गौरव के रूप में संचालन भ रहल चूरे संरक्षण कार्यक्रम के और प्रभावकारी बनाकर चूरे संरक्षण गुरु योजना संशोधन कयल जाइत जिक्र केलनि। चूरे क्षेत्र के जैविक विविधता, प्राकृतिक स्रोत, पानी आ स्थानीय बासिन्दा के समग्र संरक्षण आ दिगो उपयोग में सरकार प्रतिबद्ध रहल हिनकर कहब अछि। संगे प्रधानमंत्री प्रचण्ड आब लागल वार्षिक बजेट आ कार्यक्रम में सब मंत्रालय आ सरकारी निकाय जलवायु मैत्री योजना तर्जुमा कर जोड़ देने जानकारी सेहो देने छथि। र त्यसपछि गरिएका क्रियाकलापबारे बिल्कुल गलत सूचना भएको मैले महसुस गरेँ। पहिलो कुरा म के भन्न चाहन्छु भने बालकुमारी घटनालाई सरकारले निकै गम्भीर रूपले लिएर तत्कालै त्यसमा संलग्नहरूलाई निलम्बन गर्ने, छानबिन प्रक्रिया अगाडि बढाउने, मृतकका परिवारलाई 10 लाख मात्रै होइन, मान्य सदस्यहरूले भन्नुभयो 10 लाख दिएर चुप लाएर बसेको भन्ने कुरा बिल्कुल तथ्यहीन हो। 10 लाख मात्रै होइन, छानबिन समिति पक्कै पनि प्रतिपक्षले त बनाएको होइन, त्यो त नेपाल सरकारले नै बनाएको, मेरै प्रस्तावमा छानबिन समिति बनेको हो। छानबिन समितिले जो प्रतिवेदन ल्याएको छ गृह मन्त्रालयमा छानबिन समितिले बुझाएको छ र आज मैले बुझ्दैछु प्रधानमन्त्रीको हैसियतले, अहिलेसम्म मैले हेरेको छैन, मैले हेर्दैछु। आजै क्याबिनेट छ, त्यसलाई सरकारले बनाएको छानबिन समितिले छानबिन गरेर ल्याएको प्रतिवेदनको अध्ययन गरेपछि आवश्यक कारवाही गरिन्छ, यो विश्वास म दिलाउन चाहन्छु। अहिले अर्थतन्त्रका कतिपय परिसूचकहरू सकारात्मक रहेका छन्, तर कतिपय परिसूचकहरू सकारात्मक रहँदा रहँदै पनि यो क्षेत्र अर्थतन्त्रको समग्र क्षेत्र समस्या मुक्त भने भएको छैन, अर्थतन्त्र पूर्ण रूपमा चलायमान भइसकेको छैन भन्ने सरकारको मूल्याङ्कन छ। एक वर्षअघि शोधान्तर घाटा उच्च बिन्दुमा पुगेको थियो, विदेशी मुद्राको सञ्चित न्यून बिन्दुमा झरेको थियो। गत सालको हाम्रो स्थिति, ब्याङ्किङ क्षेत्रमा तरलताको अभाव रहेको, ब्याज दर उद्योग व्यवसायीले धान्न नसक्ने तहमा पुगेको र मूल्य वृद्धि पनि उच्च रहेको अवस्था थियो। वो कर्णाली क्षेत्र में जल स्रोत के अपार संभावना रहल तथ्य के आत्मसात करैत एहि क्षेत्र के जलविद्युत क्षेत्र में निजी क्षेत्र तथा सरोकार के लगानी अगाडि बढ़ाव प्रयास स्वरूप लम्की फुकोट 400 केवी प्रसारण लाइन हाल निर्माण के चरण में रहल जानकारी देने। संगे सांसद के प्रश्न के जवाब देव क्रम में प्रधानमंत्री प्रचण्ड देश में प्राप्त स्रोत साधन समिति घराना में अधिक केंद्रित भेला सँ एहि सब विभिन्न प्रकार के जोखिम सृजना भेलाक साथे सीमित समय मात्र प्रतिफल पावला सँ एहि व्यवस्था के निराकरण कर बैंकिंग क्षेत्र में एक व्यक्ति वा समूह लेव सक कुल कर्जा सीमा तोकल जाइत जानकारी देलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ 500 रुपया सँ बढ़ल अछि। आइ सोन के दाम तोला के 1,17,600 रुपया निर्धारण कयल गेल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। शुक्रदिन सोन तोला के 1,17,100 रुपया में कारोबार भेल सत्ता आइ चांदी के दाम सेहो तोला के 20 रुपया सँ बढ़ल अछि। आइ चांदी तोला के 1430 रुपया में कारोबार भ रहल महासंघ जानकारी देने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना बिदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।